जुड़े जाइ जो भैया सब जुड़े जाइ जो ओहिके बाद किछु बात हेतै अपने सबके बता दी कि आइ हमर डीजे ऑर्केस्ट्रा संग माँ गायत्री म्यूजिक जेकि दोबारा एकटा संग जेकि धर्मेंद्र भैयाके संग डुएट रहै वएह चैनलसँ जेकि अहाँ सब काफी प्यार दुलार देलहुँ एकतालीस एक लाख 6,41,000 अभी तकमे अहाँ सब देने छी तऽ ओहिना प्यार आशीर्वाद अहू सबके देबै। आशा नहि, पूरा विश्वास है कि अहाँ सब ओहिना प्यार आशीर्वाद देबै। ताहि दुआरे अहाँ सबके बता दी कि जे टाइम तऽ ओना की कहै छै, संजय भैया हमरा बतेलक कि जे आओर अदर सिंगर सबके छै गाना, तऽ हुनकर सबके छोड़लाके बाद कहलखिन जे भी कोइ भाइ छियै एगो लाइवमे जुड़ि गेल छी, तऽ भैया हुनका सबके प्रणाम अपना हमरा तरफसँ। आओर कनि लाइवके शेयर कऽ दियौ भैया अपने सब। आ विशेष बात लाइव आबैके कारण कि जे भैया आइ दोबारा सॉन्ग फर्स्ट बार एगो सॉन्ग रहै जेकि अहाँ सुनले होबै, छोड़ा हो बाबा हाथी सवारी, जेकि हम धर्मेंद्र भैयाके साथ डुएट सॉन्ग रहै। तऽ अहाँ सबके प्यार आशीर्वाद ओहि सॉन्गमे बहुत बढ़िआँ मिलल रहै हमरा, जेकि 6,41,000 अभी तकमे अहाँ सबके कृपासँ हमरा देने छी, तऽ खुश छी बहुत बढ़िआँ। आओर जहिना ओहि ओहि सॉन्गके अहाँ सुनलियै, प्यार आशीर्वाद देलियै, तहिना अहू सॉन्गके दियौ अपने सब। आशा नहि, पूर्ण विश्वास है कि जे ओहिना प्यार देबै अहाँ सब तऽ मन गदगद रहै छै भैया। व्यूज जे जाइ छै ने तऽ हमरा सब या चौड़ा भऽ जाइ छै सीना, से होइ छै, बुझलियै? अहाँ सबके सपोर्टके जरूरत छै भैया, आओर किछु नहि हमरा सबके चाही। तऽ लाइव आबैके मकसद हम कोनो हम अहाँ सबके टाइम नहि देने छलै, हम कोनो प्रोग्राम की कहू भैया, अचानक आबि गेली। अचानक कहैके मतलब कि जे हमर गाना एकटा एम आर एस माँ गायत्री म्यूजिक, जो कि मधेपुरा धर्मेंद्र भैयाके, जेकि संजय भैया छथिन हुनकर ऑनर। संजय भैयासँ अभिये किछु देरमे बातचीत भेल छलै, तऽ संजय भैया कहलखिन कि जे एते धड़फड़ा जाइ छै तोरासँ पहिले केओ आओर देने छै, तऽ ओकर कहली छोड़बै। हम कहलियै कोनो बात नहि संजय भैया, हमरा अहाँ टाइम बता दियौ, ओहिके बाद हम अहाँके एको बार कॉल नहि मैसेज करब। चलू आब देखियौ जाय तक, लेकिन कहलियै ने कि आइ छोड़ि देबौ। अभी कतेक समय भऽ रहल अइ? 8 बाजि गेलै। आब एक बेर आओर हम फोन करबै, लाइव मैसेज कऽ दै छी, तब अहाँ सबसँ विदा लै छी। तब एक बेर आओर फोन करबै भैयाके हम। तऽ चलू, एहिके लेल ज्यादा नहि विशेष जे से अहीं सब तऽ ज्यादा देर नहि लाइवमे रहब, विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ सरस्वती, हर हर महादेव। हम्म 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 हम्म।